हे कतऽ गेलियै छोटकी? हाँ। हे आउ न, कनिका मुखड़ा देखा दिअ न। कनिका मेकअप करै छी। रे बिना मेकअपे के अहाँ दुतिया के चान लगै छी, अखनी ओहिना अन्हरिया लगै है। आउ न। अहाँ कथी लए सुबह सुबह एते खुशी छियै से कहू तऽ? देखियौ, खुशी के बात नहीं, भोरे भोरे अहाँ के मुंह देख लै छी ना तऽ हमर जतरा बनि जाइ। सच? हैं, अखिया तोहर शराबी शराबी, देखी क बढ़ल बेताबी बेताबी, अखिया तोहर शराबी शराबी। आगो न एक राती चुमा ए राजा। है, जाओ ना। होई न कोई खराबी खराबी। आ ये पीपी गाओ, इम्हर आउ ना। है, एके थप्पड़ में हम कल्ला नचा देबो। लाख बाजी कहि देने छियौ, पिपही बाबू नहीं कह, कह के हो तो रूपचन बाबू कह, रूपचन बाबू। ओकरा बेटा के नाम लेते, हमर बेटा के नाम लेते की नहि? आ कखनो जे प्यार के बात करऽ लगै छै ने तऽ ई बीचे में टपकि जाइ छै। चिंता नहीं करू न, ओहिना हाथी चले बाजार, कुत्ता भूके सुनू हजार। ना ये। हम बहिर नहीं छी, बाज ना। कहली पापड़ खत्म भऽ गेल, आनि दिअ ना। मुँह आबू एके झापड़ की ने पापड़ खत्म भऽ गेलै, झापड़ खाइला बात बजैया। तो अभी हम कथी फेन खाना में? दाल भात चटनी बना दो, ठीक है? जखने कनी बात करे देखो तऽ बीचे में आके पापड़ लेब। बा, 10 रुपया दाना। गे my, गे my, देखी तो केना मारल के हमरा। उ कोन गलत बात कहल के से अहाँ मारलिए? रे तोरा पापड़ चाही, ओकरा 10 रुपया चाही, की हम कथी छियै? हम दोकान छियै? तो जे सामान के जरूरी से अहाँ के नहीं कहबे तो ककरा कहबे, कहू तो? जो ओकरा नाना के कहिबा, हमरा नहीं कह, नहीं कह। जो बेटा, हम अबै छी, जो। अना सुनू ने, की कहै छी? कहू ना। हमरा ठोर रंगा हटि गेलै, कनि लाबि दू ने। रे अहाँ के पहिले बाजा चाही ना। आँय रे, अहाँ के ठोर पर सरकार एते बड़का बिजनेस ठाड़ा केने है। ई तऽ जखन तखन जोक के मारऽ लगै छी। नहीं के? भाई, टरकक टरक लिपस्टिक अबै है। अहाँ चिंता नहीं करू, जाइ छी एक महीना के डोज एके बाजे कार्टून उठा के आनि दै छी। सुनू ने हे, हमरा लगे एकटा लऽ ले। जे हम लेबै ने से ओकरा चाही सूती। चुप, घर में चूना कमी है, लोल में घसर लेना। भैंसी के लिपस्टिक नहीं चाहिए, लिपस्टिक चाहिए रूपवती के। लू, हम तुरंत गेली आइए। आइयो। हैं? अहाँ सब कोनो बात करै छी कि कथी लए टपकि जाइ छी बीचमे, हमरा से कहू तऽ? कबाबमे हटी छी की? ग्रह छी। नामे है सौतीन, की करबै? आ देखियो, वहाँ दिन में 4 बजे छोड़ रंगा लगाओ। पापा। हाँ। मम्मी। हाँ बेटा, बोल ना। बेटा, तालिया तथी। कथी? हम लाला। हाँ। ये दो थुतका पैंट ए दो बलता ती थोत लाल दिया। हमरो ला जींस टी शर्ट, मेला जाए के है। मेला चलि गेल छै, दूनटा बच्चा लए कीन दियौ ने। अच्छा, चिंता नहीं करऽ के बात है, हम गेलिए तुरंते एली, लेकिन ई बात बीबी के नहीं कहिए। होते पापा ने। हे। होता अबे पी पी दिया हैं मार दे थलबे ताला हमला में पी दे तो। मारबे। मारा के नहीं है, कहे के नहीं। हाँ, नहीं कहियो बेटा, बुझली कि नहीं? ठसकिल करी निकहा सामान न लेबै, बुझलिए कि नहीं? निकहा सामान कोन? कपड़ा। होतै होतै। नीक से लिह। होतै, ठीक है, निके में साइन दै छी। काय छ बाबू? बेटा। नाच करा जइबे। तेहने में आ तेहने हम जन्म। सुनलिए कान रूपचंद आठ किलो छ टी शर्ट लबेला। हाँ, तो तोरो लाइब देतो की? एगो हमरो लागी ने अभिया नहीं बाऊ। कभी कभी देखो से लगैया ई सब मारा जाते तहु इंडा में कूद जिए। माइयो के जलन है छै, बेटो के जलन है छै, हमर दुनटा धुइया पुता के देख के, बुझली ना? नहीं खाली। चल, चल खाना खा लिया, जा बेटा जा। जो निकाल। बता हमला दे। जा, कथी भेलो रे? केना कनै छै? पेन बदल के हमरा एकटा बात कह दे भाई के बाबू, अपना दुनू कोई पर खाली पिताइये के बात बजैत रहे, ओकरा सब जने होइत होइत के बात करे। कुछो नहीं है, तू ओहने सोचै छै, एहन नहीं होय। आब कथी करबै, कही ने। मोन होय हमरा की सार के एक के पेड़ा दे की गाल लाल कऽ देती हम। चुप, कुछो हो तो पापा वो ना बात करता है। तब भाव है तो वो ना करते हैं अपना उ कुछो करे, तू इज्जत कर, बुझली? तोरा ये संस्कार हम देने छियौ। आय पापा के इज्जत करऽ पड़े है। आ पापा ओने काम करे है, टेंशन है 10 रंग के, आ छोटकियो माई है, देखै छी दू दूटा भाई बहिन हो तोहर, तो ओनो ओकरा माथा गरम रही, तो तू नीक से बात जे कहे पापा से कर, बुझले? जे कहे से करै छियै। हाँ, कुछो नहीं, ओहन कोनो बात नहीं, पापा बड़ प्रेम करी तोरा। चल, खाइ लए दिए। चल चल, हम अबै छी, चल। दे ले, दे ले, दे ले, दे ले, हाथ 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 हाथ। जो अभी ते आउट चल गेलै। देखी। ती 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 ती। अरे तान मुतलियो त हुतन के ठसी कदी खेलै छी। कथी भेलो? हम खेलबो। जा हट भाग घर जो। नहीं दे, नहीं खेला दे दादा बहन थी। हां नहीं खेलो। ए दिमाग ने हां पहला हम नहीं खेला देबो दो। सार तू जेठ भाई से मुंह लगबी ना, दिमाग ने हां ले थाल तो तू हमरा से मुंह लगबी थाल। अरे सार तू अब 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 बहन गए ए बहन हमला माल बदल ओए ताल दीदी हमला तो हाथ धोए देलो दे ताल हम दादी अपना पत्ता तो दे चल भाई कहला। तो जो ना बा तोर बाप की करे तो हमरा देखै छियै की करे बाहर गाली घर में हमरा मारत रहल सबके जबी न तभी हम बुझा छी माय के कहबे। हे भगवान नंबरो ने भेटै छै, कहलियै भैया से बात कऽ लेतियै, कतऽ हरा गेलै नंबर, केना कऽ सेव कऽ देने छै, कहाँ भेटै छै। हँ भेट गेलै, लगबै छै भैया सबके फोन। हे भगवान काटि देली कैले आरो कर ने भक्ते। ककरा से बात होइए? चलि एलियै? हाँ चलि एली। नहि कनिका कहलियै भैया आबै वला छै ने मलेशिया से, तऽ कहलियै कनि बात कऽ लेतियै। आबऽ वाला है? हाँ बात करू ना। देखियो बौआ के लागी कपड़ा है, अहाँ के लागी लिपस्टिक है, जम्मे किछु आनि कऽ धऽ देलियै। लाबि लेलियै? पता की भेला? की भेलै बेटा? पितला दा हाथ खोल देलो दे दे ना। बड़ मार मारला बड़ फटा के आके कथी करे ले गेल छलै तोरा के मारलको? हम सब खेले छलै ती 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 बुझलियै आ ओ लगा। एकटा बात कहू तऽ अहाँ सौतीन के चढ़ा के राखि देने छी कपार पर, बुझलियै कि नहि? ओकरा बेटो के बंकुरबा के। अरे सौतीन के हम नहि चढ़ेने छियै, वो सार कतऽ से की फुटबा हमरा दुनटा धियापुता के मारतै हैं से कहू तऽ? घर वाली के सैट लिअ न तऽ हम एहिठाम से छोड़ि के चलि जायब, बुझलियै कि नहि? अहाँ कैला जाय, अहाँ के लागी हमर जान निछावर है तैयो अहाँ चलि जाय। तऽ हमर सौतीन के बेटा बेटी हमरा मारतै हमरा धियापुता के से कहू तऽ? चिंता नहि करू बेटा, कपड़ा आनि देलियै दुनू भाई बहिन नाप, हम एहि सार के चमड़ी नापि कऽ अबै छी, चिंता नहि करू। घरे जाके खोल। एना नहि हेतै, मर्दाबा के हमरा कुछो सिखाबै लए पड़तै, न तऽ ई सौतीन के बेटी बेटा के सिखा देने छै, कान भरि देने छै। दे ना जल्दी गई। या भ गेलो कारहू देबे ले गे my गे रे बेटा रे। आ ओते झगड़ा लड़ाई केला करै छै, पीत के शांत कर न कनी। हम छोड़ दै छी से बुझै छी, कंट्रोल केने छियै, नहि तऽ मोर हम बुझै छियौ तू हमरा बात पर कंट्रोल केने छी, लेकिन कंट्रोल कइने रह न, उ सब छोट भाई बहिन हो, प्यार करे न, झगड़ा लड़ाई तो नहीं। छोट तो ओना करता है जेठ चले। बीबी तो कथी करते हैं? रे खाना कर दिए। खाय ले, खाय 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 ले तू ले। खाय ले, चीर देबो। खाय काल में दुश्मनों के नहीं मारिए, उ तो अहाँके बेटा के ले मारै छियै। ए हमरा बेटा बेटी के जाके अकेले अकेले जाके खुले ले। उहे बेटा बेटी ई कथी है? हमरा पीत नहीं रहलै है। पीत रहतौ तो हमरा खून कऽ देबे। तोरा दिमाग नहीं है, दिमाग नहीं है तोरा। सुन गए ई सार के कहला अपने चलते घर कमाइए कर देबो त बता रहलुआ कर दो सार कमाई के दिया छोड़ दे छोड़ दे तू कमेबी आ जे कमेबी से पैसा हमरा माई के हाथ में देबी नहीं मौगी के हाथ में नहीं ए, मौगी नहीं कह कह देलियै मैं हेबो मैं मैं अच्छा तै दुआरे छोड़ दै छियौ छोड़ दै छी हमर माई पर उठोबी गए हमर माई के तू तोरा माई के मारलियै हमे हां तोहर माय जे जे कैसे ते तू ले खा ले हमरा माय तो तोरी तनी तो तार न तो बता फाड़ देबो फाड़ सा ले फाड़ के जीते के हारे चेन्नई लगे जाय जो एकरा देह पर कथी है सवार के जान गेलिए लो बाबा धो ले धो लो चल उठू कत्ता घर हेतै तू सब निकाल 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 के बुढ़िया चल दे बेटा। निकाल तो सुन ले एकटा बात आप जे घर में जे हिरिंग फिरिंग केला ने तू बाप छ तै दुआरे छोड़ दै छलियै हम तो तार बत्ती जकाँ चीर दो टांग याद करके रखने जो रहिए जो जो नहा ले बेटा जो शांत भ जेबी जो ठंडा पानी पी लिए एते दिन से हम समझा के रखे छलिए नहीं तो कहिया के तरह के चीर देतिए बुझलिए हम सोचै छी से बेटा जनमेली ई केकरा पर चलि गेलै एहन खुनिया हमरा खानदान में कोई नहीं चल ए याद करू अहाँ के बाप केहन छलै पहलवान ओकरा पर गेल है एने छलै उ घर परिवार के टूट कहियो नहीं दै छलै तेने हमर बेटा है आब तो बुझू कनिका कते दिन हम सहबे कहू तो बुझि गेली ई बेटा नहीं सार बाप जनबी गेली हाँ तो उहे बाप के बात मानू बाप के इच्छा मानू बुझलिए बे बियाह के लिए हम बर्दाश्त करली लेकिन हमर बेटा पर पड़ते हम बर्दाश्त नहीं करब आब कुछो लैबो करै छियै तऽ एकटा ला कैला दुनू ला लाउ ना हम हमरा ला नहीं कहै छी कम से कम हमर बेटा ला देखू बुझलियै ओकर बेटा बेटी ला लबै छी तऽ हमरो बेटा ला ला हम ओहिसे बेसी कुछो नहीं मांगै छी बुझलियै अब लबे अब खुलि गेली एके गुस्सा में सर तेना का मारलक कोख में जोर से लागल जोरे से कि बाबू याद आबि गेल चलो मुंह लगा दै छी चलो ससारि दै छी पूछ लै ना बेटा से तो सब हिलिए कि नहीं हिलिए चलू ना अहाँ अहाँ ठीक रहब तऽ हमर बेटो ठीक रहतै सब ठीक रहतै चलो ओ चलो बेटा हो गई लबै छी रे बेटा चल चलो हम छी ना